हम कुसुम झा एकटा कॉमेडी बजै छी। कतेक लोकके जे अहाँ गलतीके जवाब नहि दियौ, ओकर बड्ड फायदा उठेती। अहाँ किछु कहियौ तऽ ओ सुनबे नहि करती, नहि सुनती। आ ओ जे कहती तऽ अहाँ हँ हँ आ सुनियनि हुनकर कहल जे बात सब कहियौ। गै माय हम एगो दूगो बात तऽ केलहुँ, तकर बाद तऽ देखलहुँ गै माय ई तऽ हमरे पीछा पड़ल हए। आब हम जहने बाजऽ लगैए कि हम चुप्पे भऽ जाइ छी, चुप्पे भऽ जाइ छी। ओ आदमीके बुझाए लागत जे ई बात हमर नहि सुनैए, नहि सुनैए कि बस कहनाइए कऽ देत। तैँ तैँ की करी जे बात नहि सुनय ने तऽ ओकरो बात अहाँ नहिए सुनऽ लगबै, बस ओ अपने चुप भऽ जायत। आ सुनऽ लगबै तऽ ओकर नाजायज फायदा उठाबऽ लागत, भस्मासुर जेना। भस्मासुर नहि छै तहिना। भस्मासुरके वरदान देलखिन महादेव, तपस्या केलकनि, वरदान देलखिन तऽ कहलखिन तोरे हम कौड़िए माँगि लेलखिन। कहलखिन नाच, नचैत नचैत गरठैया नाचके कबुला लेलखिन, जरैत जरैत भस्म भऽ गेलै। तैँ जे कहए तऽ हँ हँ एक दू बेर कही, सब बेर नहि कही। सब बेर जँ कहलियै तऽ अहाँके पाछाँ पड़ि जायत। केहन लागल से कहब सखी सब।